तखन तऽ कथी लागी कथी है? देखियौ ई सब हमर मेकअप के लिस्ट भेल आ ई साड़ी हमरा लग आनि देब साड़ी कई दिन से पहनै छी एके रंग के हाँ बुझलिए आ ताहिके बाद आरो पायल सब आनि देब आ आरो कुछो कुछो देखबै हमर मेकअप वाला से सब आनि देब काजर आनि देब नथिया आनि देब सोनाके आ, टीका आनि देब भऽ गेलै एते एते जे फरमाइश करबै तऽ हमर जेबीमे ढौओ देखऽके चाही ने आँय कतऽ कतऽसँ कर्जा काटि काटिके जे अहाँके पूरा करै छी रङ्ग बिरङ्गके चीज आ आब फेर जैसे धऽ देली एतेक कथी धऽ देलियै एहिमे आँय अब हम अपन फरमाइशो नहि करू चुपचाप पूरा करू ढौआ रहे या नहि रहे कतऽसँ लैयै हम के जाने गेली ओ अहाँके सोचे के हवे ना कि हम सोचू एक तऽ कत केकरा केकरा पर जैसे कर्जा लऽ कऽ सामान आनि आनि के एकरा दऽ रहल छी अपनो जैसे भरि देह लगबैया आ नैहरोमे पठा पठा के बहिन के मताइ के सब सामान अथी करैया कतऽ मर्दबा कतऽ से लतै अहाँ देखै छियै जे हम अपन बहिन मतार के दै छियै कतऽ से हम लबै कतऽ से लाबै से हम की जाने गेली अहाँ अपन किडनी बेचू फेफड़ा बेचू जे बेचू लिअ जाओ कीन के लाउ 2000 से कम के लिपस्टिक नहीं लाए तेल लागल है आ भनसक हमरा लेट भऽ जेतै कनिया हाँ माय धंधा सब नहि ओरियलो ओरियैते तऽ छियै आइ कनि लेटसँ सुति कऽ उठले ताहि दुआरे तऽ सुति के उठला हा तऽ कनिका चिकन चाकन लोक कऽ लै है ने मुँह के आई माय कथी चिकन चाकन होय सुति कऽ उठले तऽ कनि अबेर भऽ गेल ग सुति के उठै छै लोक तऽ कनिका केश झाड़ि लै छै कनि पाउडर लगा लै छै कनि लाली लगा लै छै टिकुली साटि लै छै काजर कऽ लै छै तब ने सुन्दर लगै छै देखऽमे आ तब धन्धा करै छै ये माय हमरा एते चीज ना नहि बढ़िया लगैत रही हबे ओहिसँ हम नहि करैत रहै छी हे देखो तऽ चक्कर पुरवालीके कते नीमन से लाली लगेने रहै छै पाउडर लगेने छै ओकर मुँह चम चम करैत रहै छै आई माय ओकरा पर छजी तब ने ओ करे है आ हमरा नहि छजे तऽ हम नहि करै छियै जतने रही ने तऽ ओतने देखाबऽ चाही ओहिसँ बेसी नहि देखाबऽ पड़ै है बचबै छा ढौआ के तऽ बचेबै नहि ओते हम शौक श्रृंगार करब एहिसँ बढ़िआँ हम अपना बाल बच्चाके पढ़ाइ लिखाइमे या कोनो भी चीजमे लगा देबै तऽ कते नीक रहतै आ हमरा कहै छी अहूँ तऽ पुराने साड़ी छी पहिनने अहाँ केला नयका साड़ी कीन लै छी नये नये जे हम साड़ी पेनहू ते हम घर के बनैतै हँ तब तब केना कहै छियै अपना सब जतबे करब ने ओतबे ने नीक रहत बुझलियै हे भगवान जेने हमर मन है बचाबऽ वाला तेने हमर पुतोह देला हन हेते माय तऽ लूज जाउ बैसू ग हम जल्दी कनि सनी भाइ चाय से बनाबऽ। हँ अबै छी जाउ ला हाँ गे हम खाना खा लेली हम कथी कथी खैली आलू बड़ा के सब्जी भात आलू सोयाबीन के खाना खैली ये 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 हराव तो आ ये एहने साड़ी पहनती गो तऽ केहन साड़ी पहिरतै ठीक है तो कहलक ह देखी छी अहाँ के टोला पड़ोसा में कते नीमन नीमन साड़ी पहनले रहे छै अहाँ तऽ खाली भसन्नर लेखा रहे छी तऽ टोला पड़ोसा के लोग छमकती तऽ हमहूँ छमकाउ जकरा पर छजतै से नहि छमकतै देखी छी ने चक्करपुर वाली कते नीमन से रहे छी पहनले तऽ छमकाबऽ दिअ देखी छी तऽ खाली भसन्नर लेखा बौआइ। लोग कोठा पिटले तऽ हमहूँ कोठा पिटले चमकाबऽ के संग तऽ अहूँ के लाइन जमके कुमारे में से टिकलू कहलू ना झमकैबे करबी अहाँ जाउ ना जाउ नहीं ले तो तोरे लेखा रह तोरे जेका रहती गो दमोदरा के आ चक्कर पुरवाली के सोच कथी है नहीं है से हम नहीं जान सकै छी पैसा एते भऽ गेलै 15 लाख रुपया हमर मोर आ ब्याज लगा के अबर ला दिए के नाम नहीं लै है गेलो छलियै कथी भेलो से भन भनाइ छी कथी भेलै या हाँ मालूम ना हवा नहीं कोई दिन तो रहै छी घर में बजतियै जब पैसा लऽ लेने दमोदरा जा ऊ बा हाँ हाँ तो कथी भेल से 15 लाख रुपया भऽ गेलै हाँ। आ जाइ छी तऽ नीक बेजाय कहि के हमरा बुझा समझा के बेलगा दै हब आ पैसा नहीं दिए के नाम लै है तऽ बेलगा नहीं देत ओकरा कथी है खेत पथार है तऽ सब बिका गेलै है तऽ एगो घर तऽ तोरा पैसे जे लिअ के हौ तऽ ओहि घर पर सब मिल के कब्जा कर आ नहि कब्जा करबे तऽ तोहर 15 लाख गेल हाँ ये बौआ नहीं जे कब्जा करबै तऽ केना होतै पैसा तऽ बुड़ि जेतै एना में हाँ ये भौजी एना जे नहि करबी तऽ कतऽ से उपरी होइत माँ के लू ढंग रही होइया आ पादी पादी माय गेलु रे, हमरा नहीं हवा हम त दौड़ै छी देहरी त खिया देलियै हां तऽ देह अकेले से तऽ कथी माटि हमरा खोलि कऽ लऽ जा कथी भेल गे? जा कथी रे भेल? बेटा हाँ तू दुनू गोरा हाँ यो जाइयो दुनू कोई ओइ दमोदरा घरे जो हाँ। आ सीधे कब्जा कर घर पर घर पर हाँ ओइ करम जरुआ के दऽ देली पैसा हाँ। आ कते दिन भऽ गेलै 15 लाख रुपया भऽ गेलै देबे के नाम नहि लैयो बाप, 15 लाख रुपया हाँ अरे लेबे के रहती टाइम में गिरगिराय गोर हाथ सब धर दुनो ये दीदी सुखटीपुर वाली दीदी हमरा घर में विपत पड़ल हवा दुनो साई के मन खराब हवा हॉस्पिटल में भरना भेल हवा किडनी फेल भऽ गेल कहि के पैसा तो लऽ लेलक आ तू नहीं गेल छले मांगे लागी अरे कई बेर कहियो जाते जाते तो परमिशन कह देना बा नहीं दे पैसा बेटा के तऽ छी तार तानी के कह देने मंग मेहरा मंग मेहरा सन के बोली चाल चलन हौ तऽ देतो दुनू मतारी बेटा के केना लू ढंग रहतो लिअ के तब ने देता ऊँट मुँह बाली नहीं तन कहियो टाटी वाला आ तू कथी छे मंग मेहरा तो तू असली मंग मेहरा बुझाइ छे। मंग मेहरा के बेटा जी धक्का खींच हौ लेलक। हमरा देखना कहि देलक आ तू से मग मेहरा छिएगा ई दुनू मतारी बेटा ई ऊँट मुँह बाली आ मंग मेहरा हाँ आप नहीं मग मेहरा खाली दुनू मतारी बेटा के खाली मग मेहरा कहैत रहे। नहीं बात न रे अभी काम लेबे के कैला ओकरा उसका दै छी ओहने रही मजाक करैत हमरा आदियै एक चीज चलि गेलै हौ अंकल सुन एना कर हाँ। तो ओकरा फुसला के दुनू गोरा जो आ नहीं होतो तो हमहूँ चलब चलब एना करब ओना नहीं घमे वाला है झोरा झंटी लऽ के आ ओकरे घर द्वार पर जाके बैठ रह हाँ। हाँ सिंह कर पर तब ये देता उठवाने भागले ऊँट मुँह बाली की है ये ये देवर दुलारुआ देवर हमर ये नहीं आओ ना ओए आमा ना हौ ये पैसा भूल जाए आओ ना ए मुँह धक्का चिल्ला भाग ऐसा हल्ला नहीं करिए हमरा दुनू केना मतारी बेटा कहिए नहीं सुनो ना हौ अंकल हौ एने आबा ना अच्छा ओकरा मना लेबै बेटा रे हे हम जाइ देखै छी छियै। छम छम करै अपन पैसा लऽ के लिपस्टिक लगबै रंग बिरंग के तऽ सारे झमकाबै तू जानै छै तऽ केना दऽ देलियै पैसा धोछिया आई के बेटी चल ना चल बोरा बिस्तर लऽ के ओकरा घरे बैठै छी जा के ओहि दमोदरा के हड्डी पर कबड्डी खेलबै तऽ अपने गनती पैसा अपने हजारी निकलतै एगो बात कहू अहाँ कते बढ़िया लगै छी हमरो मोन हुए अहीं लेखा सजती सबरती ए तो बढ़िया लगै छै तऽ खर्चा कैने छी ना कथी भेल नहीं कुछ भेल दीदी एहि सबमे कते खर्चा लगी ओते बहुते खर्चा लगी होते हमरा बहुते नहीं होते आ मर्दावा के जे कहै छी कीन दिए लागी तऽ नहीं कीन दे एने साड़ी सब कीन दे खाली एगो बात कहू अगर हमर मर्दावा एहन साड़ी कीन देते ना तऽ एहन एहन साड़ी में हम आगि लगा के फूक देती देखै छी दीदी अहाँ स्टैंडर्ड भेली नयका नयका साड़ी लै छी मेकअप तेकअप सब लै छी हमरा सबके काहे होते औकात कम से कम एक दिन में हम 10,000 रुपया खर्चा कर छी अपना तब ने मेंटेन केने छी आ देखियो 1.5 लाख के मोबाइले रखने छी दीदी अहाँ तो 1.5 लाख के मोबाइल हवा हमरा तो 10,000 के मोबाइल न है तो मर्दावा के नाक में दम कोने दियो हाँ तऽ हाँ हाँ ए काहे दम आइ फोन के लागे दोकान बैठैया धरैया धर है घर में धर ना कनिका घुसको ना बैठे छियै लागे दैया केना ए आब हरा बैठैया है हम घर में अहाँ सब केला घुसे छी बैठो आ चुपचाप गे दैया गे दैया नीक जबरदस्ती हवा है हाँ माँ मोबाइल लेबे छीन दो बेटा आईफोन है तऽ नहीं छीन देते ये भैया छीन नहीं आईफोन बकैया धौवा दीदी ढौआ केना नहीं मोबाइल देते ना छीन छी दीदी के यहाँ क्या छी ए चुप गलत ले ढौआ नहीं देते ना तऽ ई सब जे पहने ई सब सब छीन रे जेतै मांग मेरा गोर का तो छीन ना जौ कत्ता के ढौआ कितिया कौन ढौआ कत के ढौआ ई शौक सिंहार कत से करे छे 15 लाख भगल 15 लाख ब्याज आ मूर लगा के भगल हौ जल्दी गन है ढौआ न तो देखिए अड्डा गिराबो ऐसा उठा वाला नहीं छियै जाहो वाला नहीं छियै गे दैया हम कोन ढौआ के बारे में जानबे नहीं करै छी कोन ढौआ भऽ गेली आते जे नहीं जाने छी तो साई कते कमाई हम आ ई आईफोन देखी त बाप रे बाप ये हमरा सबके धन संपत्ति के कमी ना होबा तो ये न होते महंगा मोबाइल बोके छी 20 से 30 हजार तक हाँ कते कमाई है साई तो हम साई कमाई है तब ना नहीं है बाप रे बाप तते के साई कमाई है देखैत रहै छी छिछियाइत रहे ओन ओने छिछियाइत रहे ओहि चौरी में ओहि टोला में ओहि छाड़ा मर्दावा लग कमाई है। जतऽ जाइए जे भेटैया तेरा सबसे कर्जे लैया ढोया मांग मांग के लबैया आ तब ओतऽ शक पूरा करे यहाँ के झमकबै हम जल्दी सिनाया कहे ढौआ धरा जल्दी कथी के हल्ला है कथी के हल्ला है ई कथी कही है कर्जा लऽ कऽ हमर शौक श्रृंगार करै छी डर चुपचाप ए ढौआ देवा के मन में की विचार है? अये ढौआ गाना 15 लाख रुपया। ए, ढौआ होतो तो दऽ देबो ना। अरे कथी ढौआ होते तो दऽ देबे, ढौआ होते ना तो अइहा ई घर में रहिहा, अभी निकल सब कोई। जा। ए, केहन बात बाजै छै तो? है केहन केहन बात बजै है? लिया बे ना सोचल हो केहन बात बजै है? लिया खुन में तो बड़ गिर गिरैली, हमरा घर में विपत पड़ल हवा, घर पर खर ना हवा, ढोबा दू आय। अब एकरा रही आईफोन किन के सोना बनाबे के तो लो लेली। त नहीं कमाए के औकात ना त भीख मांगने घुरे छी सबसे। देह ना घून लाग गेल है से कमा के आईफोन अरे किन कथू लाग गेलै हमरा से कोन मतलब? ढोबा कानू ना चुपचाप। अरे ढोबा ना, कानू। ढौआ तो कतऽ से तू? तो घर से निकला, घर से निकला। ढोबा ना है, चलो निकलू घर से, निकलू जल्दी। तो कहली मुगी अब घरो नहीं रहलो, अब तोरा शौक श्रृंगार खातिर घरो बिकलो। टौआ कहीं के केहन से बियाह भ गेल हमरा। चल को तो भारत तक छी। हाँ, जा ना जल्दी, जा ना ओनी, जा ना। जा ऐसा। चल हमार घर में। चल। मार चल, तोरा। मार। कहलकै जे भागा जाके कर्जा 4 रुपया काट ले हवा बिया कोनो नाम नहीं लई। आज हम चक्करपुर वाली दीदी के बात रहती कैले तो हमरो घर में आई तारा महाराज तक कि मतलब कि कर्जा ल के आ तब फैशन सब कर दी दिया के दिया, अपन घर अपने बिगाड़ चाहिए।